गेदाय कहता भोर से उठे छै एक रात हम बुझ सूरज उठ के कहाँ से कहाँ गेलै लोग सब कहाँ से गेला कहाँ गेलै काम काज करेला आ ई मनसा अखन तक सुतल हा ओन्ना के उठा देली कि उठ आ काम काज पर जाओ आ से नहीं उठल सुतले हा नहीं रुक महाराजा के बेटा के रुक बनी अखन के हम तोरा नहीं हम ना ना याद दिलेला तो फिर कथी ला रुक हाय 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 पानि ले पानि ले पानि ले पानि ले केना पानि ले पानि ले हे, देखा देखा महल में पानि घुसि गेलै महल में पानि घुसि गेलै महल में पानि घुसि गेलै महल में पानी गे में गे सनक सनक गेल हन सनक सनक गेल हँ हँ हम पानि फेकलियै यऽ कथी अरे तोरी बहिन ई सब चारे के चारे रहि गेलै नहि बाप के महल ह नहि बुझियौ बुझियौ आँय, हम केहन बढ़िया सपना देख रहल छलहुँ कि हम महाराजा छी अच्छा बड़का सोफा पर बैसल छी ओहो सैनिक सबके आदेश दऽ रहल छियै गधे फला गधे। माठन तू जो चिला माठन तू जो आ सब अच्छा। सैनिक हमर आदेश में चलि रहल छै ओहो हो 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 सही में अब तू चल हमर आदेश में जा। अब की करिए भनसा भात के ए, चूल्हा में मुड़ी घुसा ए, दिया ए, घुसा दिया ए। आय भोरे भोरे सब उठ के काम काज करे जाय है आई मनसा के चार बेर के उठा दै छी हम आ जा के सुत रहे है नै आय गे मगी गे कतऽ जाइए काज करे ले आँय, अच्छा। कतऽ जाइए यहाँ ताँस सन के रौदा उगै छै ओहिमे जाउ लू लागि जायत तऽ फेर तियाइ ओ त पेट में लेबा लगा लेबा त नहीं होता लेबा कमाइबा नहीं त खैबा के आय अरे सब दिन हमरा सैत गेलै से तो सब दिन त कहीं पड़ले है रात खुमा बीच बीच के एनी ओनी से तो हम आते चार तक ली त खिचड़ी टप खेली त जाके खेली अहाँ अखन की बनबियै आय देखियौ ने कतहु हेतै डिब्बा डिब्बीमे चाउर ताउर हेतै गे दाय गे दाय गे लोग सबके सिया के देखे छियै कमाई खटाई है घर वाले जे जे कहे से से करे लेकिन ई मनसा के सुतला से फुर्सते नहीं होई है सुतला से फुर्सते नहीं रे मनसा आज तू हमरा क्लियर करे दे करे दे तू आई क्लियर आय कथी छे भिखारी है देखे छे महाराजा के सपना तो ई क्लियर करे दे हमरा तू सुतले सुतले सपना देखिए कही तू कमा खटा के देबही कि हम नैहर चल जियो एहे एखन कहाँ जइयै काज करै लए कहाँ जइयै आँय देखै छी लू के मारल कतेक गोरा पट पट मरै है कन गर्मी अच्छा आँय, तू नहीं जेबे चित्रा के झटक में तू तो अखब छे अखब तू तो मरबो नहीं करबे रे टटीबा। अगर हम मरि जेबै तऽ यहाँ विधवा भऽ जेबै ने विधवे के जिंदगी बढ़िया बुझा बुझा मर जेबे सेहा निक ई नाम के सेहा लगा हम की करब जब कोनो कामे के नहीं तो आँय केना नहि काज के छी नाम लेला के साय से आ मुंह देखला से पेट भरतै बुझा आँय एहन कोन बात एहन कोन बात कथी नैहर जाके की करू हम बुझ की कमा के आनि के देबै आ की करू हम देखियौ देखियौ नैहर जाइमे नैहर नहि जाउ नैहर जाके की करबै यहाँ आँय? कते जाके दिन कोनो बाद छोरा मनसा साथे उड़ेड़ जेबै आ बुझा हाँ। बुझा। फेर हमरा छोड़ के जब कमा के देबै तऽ की करबै आँय, कमा के देबही नहि तऽ हम की करबै अरे। ए ना चूल्ही चूल्ही कलहनी पर सब दिना आँय आर पेट में लेवा लगा लो ये छुछुर वाला मुंह देख के पेट भर जेतै हमरा अरे तोरी बहिनी आँय मौगी तऽ पूरा गरमायल छै अगर कोनो बात बाजि देबै तऽ कहीं भागि जेतै नैहरा तहन तऽ लेनी के देनी पड़ि जायत आँय एहिसँ बढ़िआँ कोनो ने कोनो दिमाग लगबै पड़तै हमरा अपने कोनो ने कालू की के सोचै छी सैनिक सबके आदेश दै छियै नहि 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 ई बात नहि छै अहाँ बैसू हम कनि आबै छी बाहर कहाँ से अरे जाइ छै डीलर के पास चाउर ओतऽ से उठा लै छियै तब बाबूजी है डीलर हाँ बाबू है यहाँ के जाइ छियै कि ना बहिनोई हाँ बुझी हाँ? एहन कोन बात एहन कोन एहन बात कोन बात कथी अरे। 15 ही दिन पर डीलर अहाँ के चाउर देत गहूम देत दाई अरे राशन पानी के सामान देत अरे ओकरा ओता हर हमेशा जाइत आबैत करैत रहै छै ने हमरा चिन्है है हमरा दऽ देते हे हे ओ हाँ हाँ ब्लैक से जे मिले है ओ वाला अच्छा। लऽ के चलि एबै ऊ पैसा वाला लऽ के चल छाती के बात नहीं हम तोड़ देलौं तऽ फेर तू कहिया हमरा फेर तू कहिया चुपचाप जा अच्छा कुछो ना कुछो बोरा ले दिया तो बोरा ले दिया अरे गेदाय गेदाय बोरा कहाँ है हे मनसा तो बाप रे गदया कहीं के नहीं छोड़त हमरा ई कहीं के नहीं छोड़त की हम करू कुछो नहीं समझ में आवे हा कुछो नहीं जाइ छी जाइ छी हम जो ना बाप हो तो बहिन हो तो जो ना दो तो बोरा भर के जो तोरी जो बहिनी गे मगी सै का तू मारै छी पाप चढ़तौ तोरा। यहाँ से के तो बाहिर से झटबै, पाप कथी चढ़तै? तू तो एक नंबर के अखब सांप छे, सांप बुझो। फेर ये भाई गेलै घर से बहाना कर के, अब हम की करिए, केना के चूल्हा पजारिए? आय के कर को कोर करी तब कहिए हम ओइ पर धऽ के के कर छोड़ दे, कोई बात नहीं, गेलै या ना, हम खाना पीना छोड़ दे छी, रहै छी ओना के। आउ बाबू। हो बौआ। कहलिया की हाँ। हमसब जाइ छियै गंगा स्नान करे सिमरिया। गंगा स्नान? हाँ, तू तऽ जानबे करे छह शादी के क्या साल भऽ गेलै, हमरा कनिया के एकोटा धिया पुता नहि भेलै, तऽ गाँव घर के लोक सब कहलकै कि बौआ रे जे एक बेर गंगा कात जाके स्नान करा दही कनिया के, ओते पर कबला पाती करबही तऽ जरूर धिया पुता होतो, संतान होतो। तोरा तऽ दोसर बात पर तऽ एनाहिते उड़ल फिरै छी, दोसर बात पर, आ फेर हमरा तो खाना पीना केना खेबै? अरे खाना पीना अपने से नहि बना सकै छह? बुढ़ारी में हमरा एते झलकायल हाथ पैर। देखियौ देखियौ, एक एकटा बुढ़वा होय जे अपने से चूल्ही फूक के तब खाना बनबे, तो तऽ गैस सिलेंडर है, चूल्हा है, सारा सामान रखल है, कल कुर्सी लगा लिया, बना लिया खाना पीना। दोसर के बात छोड़ ने, हमरा तऽ नहि खाना तना बने, तू जे ये सोचै तीन छी के तऽ बात है बाबूजी, बना के खा लेथिन ना। उहे ना। कन्या अहाँ नहि बाजू एको बेर, कै साल भऽ गेल से तक धिया पुता नहि देलियै। हाँ तऽ ओहि ला तऽ सिमरिया जा रहल छियै। सिमरिया। सिमरिया कहलकनि कि एक आदमी जे सिमरिया नहाय छै ना तऽ वहाँ जाइ छै तऽ जे कबला करै छै ओ पूरा हो जाइ छै। जाउ ने दोसर बात पर करू, जे मन हैत से करू, अहाँ सब कोई मालिक या थोड़े अहाँ सबके। ठीक है तऽ जाइ छी। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन, खाली तू मोन बढ़ा देने छी। अरे शांत रह ना बाबू। तऽ केना खेबै खाना से कोन? अच्छा रुका ना, हमरा सोचे दे ना। सोचऽ दे ने। बाबू ओ तऽ सहिए कहि रहल है, बुढ़वा अकेले केना खाना पीना बनेतै? केकरा कहिए, केकरा कहिए, केकरा कहिए, केकरा कहिए? हाँ, चौरा पट्टी वाली है, ओ हमरा बगल के है कन, ओकरे जाइ छै कहि देबै कि बाबूके खाना पीना बना के देबै, आ घर के चाभियो जे है ओकरे दऽ देबै, कम से कम देखभाल तऽ करतै ना। बाबू। हाँ। कहले कि चौरा पट्टी वाली के जाइ छै हम कहि देला, ओ तोरा सुबह शाम आके खाना बना देता। ओकरा एते टाइम छै से बना देतै? अरे तू जाइ अपन छै- काम देखतै। अरे 3-4 दिन के बात है, कन जेबे कहबै तऽ बना देता, बुझल? तोरा कोन दया छौ? मोन एकदम चाहे छी कखन मरि जा। आ तू घर से जे है निकलिहा नहीं, घरे पर रहिहा, देखभाल करते रहिहा, बुझला? कतौ नहीं जइहा। ओहि मौगी के चाय छिटा ठीक नहि रहै छै तऽ ओकरा तू केना कहबी से कथी? अरे चाय छिछा नहीं ठीक है तो तू कतऽ रहबह? तू घरे पर न रहबह, निगरानी देने रहिहा। घरे पर थोड़े रहै और नहि देखै पड़तै। कतौ नहीं जाय के, 3 दिन तक यहाँ पर खइहा, यहाँ पर हगिया। हाँ हाँ, तोरा जते चल ठीक है, जाय चलै छी। ले वाह, घर जे में गाड़ियो मन छूट से कर जेतै। तू आ। दिमाग खराब केने। बाप रे बा, एहन नहि हम देखलहुँ हन पुतहु के। ये दाई गे दाई, हाथ पे हाथ धऽ बैठला से नहीं होय वाला है, जब तक हाथ पे नहीं चलेब अपने, जब तक नहीं कुछो करब तब तक पेट नहीं भरे वाला। की करू, जाइ छी कुछो कुछो बना के खा लै छी, लेकिन मनसा के तऽ आइ नहीं हम देबै, मुँह झरकेबे करबै, जहिना कमा खटा के नहि जे तहिना ओकर तऽ मुँह झरकेबे करबै हम। की करू, जाइ छी खिचड़ी में आलू धऽ के खिचड़िए बना लै छी फेर एक मुट्ठी चावल। चोरा पट्टी वाली भौजी, ये चोरा पट्टी वाली भौजी। के ओ मंगला बौआ? हाँ। के दैया, के दैया, दुनू प्राणी के कहाँ जाय के तैयारी छै? जाइ छै कन सिमरिया गंगा कात स्नान करे ला। स्नान करे? अच्छा ने किया मन भऽ गेलै कनिया? अरे मन नहीं, बस एतऽ जानबे करै छै हमरा कनिया के धिया पुता नहीं होय है। से तऽ सही बात गाँव घर है। के लोग सब कहलकै जो ओते पर गंगा कात में स्नान कऽ लिहे आ कबला पाती कऽ दिहे तऽ जरूर होतो धिया पुता। ओ से सही बात है। तऽ कहलियै हम, हाँ, हमरा कते जाय दिन भऽ गेलै आ हाँ। तब धिया पुता जाके नहि होय तऽ टेंशन होय है लोक के। टेंशन बारह की? रंग के लोग 12 गो बात कहलक, ताना माना मारलक। हाँ। बढ़िया है, अपना तरफ अपना अथी से तरफ से कोशिश करते रहू, देखते रहे डॉक्टर वैद्य साहब जतऽ जतऽ जे जगह ऐसे से करते रहू, भगवान भगवती के कृपा होते तऽ आइ ने काल्हि जरूर होते। दीदी वही लगा छी। तऽ तीन अच्छा। चारि दिन का समय लगतै हमरा सबके आबे में। अच्छा। तऽ घर दुआर सबटा छोड़ि के जाइ छियै, हमर बाबू के तऽ जानबे करै छियै केहन एक रत्ती गो के है। बड़ बाबू तऽ कोन पिनका, हाँ। बड़ पिनका यहाँ के बाबू है ये बौआ, बैठू ना। आ कोनो काम काज तऽ बुझियौ कर नहि पाबै है। हाँ। तऽ कहलियै कि हमरा 3-4 दिन समय लगतै, तऽ अहाँ जा जा के जे है ने कल बाबूजी के खाना बना देबै, घर के कन देखभाल कर। हम खाना बना देबै? हाँ। अरे बुआ, तऽ हमरा अपने घर में काम काज रहे है, गाय माल रहे है। अरे काम काज रहे तऽ ओते पर खाना पीना बना लेबो तऽ अहों खा लेब, 2 आदमी के खाना बना लेब, अहों खा लेब, बुढ़बो के खिया देबै। हाँ, अच्छा। लिया ई घर के चाभी हम दऽ के जाइ छी। ओ बुझलियै? अच्छा ठीक छै, जाउ। हाँ, तऽ कन देखभाल करब बढ़िया। अच्छा, अपना ओहि ला जकाँ। चिंता नहि करू। हाँ। अरे अपन दियादनी देखियौ, के घर- हम एते दूर में ककरो पर नहि विश्वास करै छी, अहाँ पर हम विश्वास करै छी। आरो आदमी के चाभी दऽ सकै छी, लेकिन अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है। अच्छा। तैं भऽ जाइ छै। ठीक है भौजी, चलै छी, कल लेट अच्छा भऽ ठीक रहल है, है। निके निके जायब। हाँ, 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 चल, ठीक छै। चल, चल। अच्छा, निके रहू, निके रहू। चल। जा। चल। गे दैया, गे दैया, कते श्याम मोन छै देख तऽ, जे जे कहै जखन कहै तखन तैयार भऽ जाइ। लेकिन एगो हमरा सबके श्याम बजर खसुआ कर फुटबा एकटा बात मन ला तैयार नहीं। अरे पेट में जोड़ चीज के तऽ खाए ला नहीं दे तऽ कथू कहाँ से करते। लेकिन एगो बात मंगला बुआ अकर कनिया गेलै है सिमरिया गंगा स्नान करेला, आ भगवान भगवती के कृपा से ओकरा घर में तो कुछो कमी नहीं है। आ 2-4 दिन ला हमरा चाबी हाथ लगले। गेदैया गेदैया किया नहीं एकरे घर साफ कर दल जाए। एकदम सही बात, सारा सामान चोरा चोरा के नुका नुका के ढो ढो के अपना घर में आनि के धऽ लेबै। और नन्टा के बुढ़वा की करतै, कुछो नहीं कर सकते। जाके देखै छियै, जाके देखै छियै हम। अब ओकरे घर से सारा सामान लऽ अयबै। हे भगवान, एकरे कहै हे दै हे भगवान तऽ छप्पर फाड़ि कऽ दै हे। देखो घर में कुछो नहीं छल बनबै ला, आ एकरा घर में तऽ रंग बिरंग के सामान रहै हे। जाइ छियै आ एकरे घर से उठा उठा के लऽ अयबै। ओ हमरा सासुर में बारा मानदान होइया, यो हमरा सासुर में बारा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया। सासुर हमर जे है, सासुर बुझियौ के जे है सबसे बेटर सासुर हमर है का, सबसे बेटर। कभी कोनो तरह के दुख हो या सुख हो या तऽ जखने जाइ छी कि तुरते कहलक नमहान नमहान नमहान, की लेब, की दिक्कत है, की परेशानी है। आइ जखन जखन हमरा घरमे आटा घटै है, चाउर घटै है, दालि घटै है, सासुर जाइ छियै झोरा भरिके बोरा भरिके लऽ अबै छी। अखनो जे है काम काजमे बड़ दिकदारी होइ है, काम काज लगै नहि है, ताहि दुआरे जाइ छी के बोरा लऽ कऽ सासुर आ कहबै जे 20 किलो गहूँम आ 20 किलो चाउर दऽ देथिन सरोजनी जी, ताकि एक महीना खेबै दुनू प्राणी। हमरे नैहरा भरोसे तऽ अहाँ जिंदे छी, हमर नैहरा नहि रहत तऽ अहाँ मरि जायब, कर कर के लिए मरि जायब, घोट घोट के लिए, बुझलियै ने। अरे चुपचाप रहू, अहाँके पेट नहि ने खाली रहै दै छी। आँय अपने कमाइ से अपने नहि कमाइ छियै, लेकिन सासुर के लोक दैये नहि है। हाँ, तऽ वएह तऽ आँय कहै छी। आखुर सासुर है कथी लए? धैन हमर नैहर है जे हमर पेट भरै है, अहाँके तऽ एते बड़का जवानी देहमे तऽ गुण धैले है कमाइ। एक नंबर हमर बेटा भऽ गेल, दोसरा के कहि के गेलै हन से अखन तक ने खाना बनबै लए एलै हन, आ भूख लागि गेल हन आ चूड़ा आलू हन दोकान से आधा किलो सीधे कहि दै छै आ तुरन्ते दोसर भरोसा पर कते दिन रहतै। ए बुढ़वा तऽ अतै छै। आँय आब ई बुढ़वाके हम की करू? ई बुढ़वा जे रहतै तऽ हम कोनो सामान नहि टपाबऽ सकबै। अखन तक नहि आयल हन। किया नहि एक काम करू, कोनो बहाना से बुढ़वाके बाहर भेज दै छियै। सही बात है, घर से बाहर। आबि गेल छै? हाँ काका आबि गेलियै। कथी चूड़ा खाइ छथिन? भूख लागि गेल छै तऽ की ओ करू? हमहूँ कनि अपना घरके काम काज करऽ लगलियै ने, ताहि दुआरे हमरा लेट भऽ गेलै। आब खाना पीना बना दै छियनि। लेकिन काका एगो बात हम सुनलियै यऽ। हाँ कथी? कहना हिनकर भैंसी ना पारी बचा देलखिन हँ। पारी बचा? हाँ, हिनका पता नहीं छन? हमरा तऽ पता ये ने, अखने हम छियै इएह सब गई मियां, गई मियां, एहने में माल जाल मर जाए है की? कहता वो अकेले माल जाल भैंसी अकेले है के आ पारी बचा देलकै। जाथुन जल्दी से, नहीं तो कुछ भ जेतै। ठीक छै, ठीक छै, कनि हम जाइ छी कनि। अच्छा ई जाथुन, हम खाना पीना बना के रखने रहै छियन। कनि बनाइए देबै कनि, जाइ छियै मोने। अच्छा ठीक छै, खाली जाथुन ने ई। ठीक छै, हम जा रहल छी। हाँ सबटा देख सुन के अयथिन। छे तो जाके दैया बुझ, एहि बुढ़वा के बहाना से तऽ घर से निकालि देली। आब कनि पहिले हमरा देखऽ दे कथी कथी कतऽ कतऽ है। तोरी बहिनी कते विश्वास के साथ गेल छलहुँ डीलरबा लग, आँय, आ ओते गहरा दोस्ती छल, आ से देख चाउर मांगलियै चाउर नहि देलकै। कहाँ गेलहुँ ये? बुझा बुझा कहाँ चलि गेलै? आँय ये केम्हर गेलहुँ? आ फेर जानते मौगी से चाउर लऽ के नहि एलै तऽ फेर खिसिएतै हमरे पर। ये केम्हर गेलहुँ ये चौरा पट्टी वाली? बुझा घरोमे कहाँ छै? आँय ई केम्हर चलि गेलै? ई अंगना सब खुले छोड़ि ए साला साहेब नमस्कार नमस्कार। लेमान। हाँ हाँ आ निकल निकल। की हाल समाचार है? की हाल समाचार? बढ़िया बढ़िया, अपन सुनाइयो केना केना? अरे अपनो ठीके है का, लेकिन तऽ अहाँ तऽ जानिते छियै कि जखनी जखनी हमरा दुख होइए तकलीफ होइए हाँ तऽ ससुरारे आबि जाइ छी का आ एतै से हमरा जे है मदद हमरा कोनो ने कोनो चीज भेट जाइ है का बुझा केहन बात यऽ तऽ कहै दायल हाँ ये तऽ हमरा ई अपने राशन पानी नहि यऽ घरमे आ ई मांगै लए हमरा ऊपर से चलि आयल आँय कतऽसँ हम देबै बुझा साला की कहै साहेब छी? हाँ बात ई है दरअसल बात ई है आ कि अहाँके जे है अखनी काम धंधा करे में बड़ा दिक्कत भऽ रहलै हन आ ओनाहितो काम धंधा मिलै नहि है का आ धूप तते नहि है कि जखने जाइ छै कि पसेना देह से छूटे लगै है बुझलियै आ पसेना गर्र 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 देह से चुए लगै है का यौ यौ ई की बात बाजि रहल छी इएह डर से तऽ हम नहि जाइ छी काम काज पर इएह ताँस सन के रौदा उगैतै इएह चलते हाँ। बुझियौ हम उएह चलते नहि जाइ छै का अखनी अहाँके धूपमे निकलबै तऽ गोरा रंग श्यामला भऽ जाइ है कारी भऽ जाइ है लोक झरकि जाइ धूपमे बुझियौ हाँ बुझियौ अहाँ एलियै हमर कनिया कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कोनो पता हे नहि खैर, रहितै छोड़ू तब ने कनि कनिया चाहियो भैया के बना के दैतै कतौ गेल हेथिन नहि रे हमरा आबै सबसे पहिले 25 किलो गहूम बुझि आ 20 किलो चाउर दऽ दियौ आ ओहिके बाद 5 किलो रहरी के दालि है ना आ ओहिके बाद जे नून मसाला जे भी है सबटा चीज दियौ अरे बाप रे बाप रे बा ताकि हम अरे एक भैया। महीना खाए तू कहने वो कछा तब तोरा कहने रौद धूप लाग है नहीं समरे है काम धंधा हाँ। हाँ? आ वो पांच हाथ के मर्दा है ओकरा काम नहीं होते क्या गे तऽ तू अपना से के ने समझेबे हमरा तऽ अपने बहु चुतर पर कोदारि चले नहीं या तऽ हमरा तू की कहै छगे आँय? खर्चा बात करै छ तू हमरा खर्चा लग। घट छा उठ खड़ा हो त हमरा लऽ के चलि जेतऽ तऽ तू अपना से के किया ने कहै छी तऽ आँय? कहै ने कहै छियै। किया ने छी या तऽ हम अपने बहू के जरे जरे तऽ हम अपने डर ढीला भेल है आँय? रोज के रोज मारि खाइ छी अपना बहू से आगे मौगी गे हमर हिमता तू कहै छै तऽ कथी आँय कहियै? हिमता कहै छै का कथी हिमता ने करे तऽ कमा खटा के नहि देब तऽ नहि कहबो फेर जहाँ तक ससुरारि से लोक आलिया पाहुन बैसू हम देखै छियै कनिया डाइने सकै छियै कनिया के देखै छी तऽ हमर भाइयो कोन बैसू। काम धंधा ससुरारि एकटा कुआं के तरह होइ है का जते पानी खिंचबो तऽ कमे है हम्म। जा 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 या या साला साहेब आय कहाँ चल जाइ छै हे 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 यौ हम अपन कनिया के खोजै छियै केकरा अंगना जाके है। बैसल है कुटुम अखनी अहाँ दूरा पर आयल छी का आँय लम्हान छी अहाँके बहिनो भेलहुँ आ हमरा छोड़ि कतऽ जाइ छी अपने अरे देखै छियै अमरे आमरे हेतै कतौ रहतै हमर कनिया तब ने अहाँके चाय ताय बना के देत जा जा फेर हम अकेले तऽ की करबै झालि बजेबै अकेले बैस कऽ अङ्गनामे तऽ चलब से चलू अंगने अंगने बौआ भैया हमहूँ चलिए तऽ चल चल अंगने अंगने बौआ कहिए कहिए फलामा के बहिन एलियै हन गेदा गेदा कोटा वाला चाउर खाइ के हमर मोन अकछ गेल छल कते नीक पत्थर का चाउर है धऽ के ये करिया अल्लाह का धोए छी अपना घरे मैं पत्थर का चाउर के भात खेबै तुलसी फुलती का लगै छै कि मिया गई मिया आई ये भात तो चार को ज्यादा खिएते नु बुढ़वा तऽ नहीं है कोई नहीं देखे है हमरा कोई नहीं देखे है धऽ के धऽ अबै छी बाप रे बताए चौरापति वाली छियै यही चौरापति वाली अरे बाप रे बाप। हाँ, दा, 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 दा। साला अरे साहेब तोरी बहिन ई मंगला घर से ई बाई दालि आ चाउर किया निकालि रहल छै आँय, बुझा गाय मगी गाय के ये तऽ किया ई बैठल छी आँय, ई तऽ मंगला के घर है ने गे अरे सरवरी अपना घर से किया तू दालि आ चाउर सरगनी जी हमरा खातिर व्यवस्था कऽ रहल छथुन पाहुना हुआ आँय, कोनो अपन घर है ओ पैंचा लैत हेतै ताहि दुआरे हम बोरा आ मंगला सब कहाँ गेलै बोरा लऽ गेलियै एक मिनट मंगला छै रे मंगला सब नहीं है नहीं छै। सब गेलै गंगा स्नान करेला अरे भाई। एकरा घर से सारा सामान टपा के अपना घर में धो देबै हाँ भाई हाँ यानी कि तू चोरी करै छी हाँ। गे जब सियाने कमाई तो चोरी ना करे पड़ते हमरा गे कोई देख ले तो कैमरो से तब अरे कोई नहीं देखते आ ओकर बाप कहाँ गेलै ओकर बाप के बथानी में भेज देलिए हाँ रे भाई। बाहर से हाँ गदिया बाप रे पाहुन चल चल जा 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 कहाँ कहाँ आँय नहीं चाउर लगा कहाँ अहीँके घर जा रहलियै हँ ना हमरा घरे हाँ। सब गोटे मिल के चोरा के अपना घर धोया धोया छै बुझियौ चलो धोने आई छुछे चाउरे आइ देखियौ दालि देखियौ तऽ पहिने आउ ने यहाँ तऽ पहिने आउ ठीक है हम धेने अबै ये छी दाई हाँ ये दाई ये मिल किया ये मगर यो न साला करी कहीं चले गन कोई देख लेते तऽ फेर बाजबे कहतौ ना चुप रहो हम कोई नहीं देखते दाई जाओ घर में देना चोरा है बुझ के चलो सब जाओ मम्मी आज के सबसे सीख गेले चोरबै वाला का। कमाई ना तो होय नहीं हां, आ डर होय हां, पुक पुक करे हाथी हाथी एकर। मारै छै किया तऽ? हैं तो कुछ कम चटनी बना देबे से बकर बकर खेला, बलर बलर खेला। आप कथी लिए? की कहै छै गे? पापड़ के पैकेट, पापड़ के पैकेट, जाओ ना लकन। ओइ जाते ना नहीं। अरे जाओ ना, पाहुन के जल्दी भेजू, जल्दी पाहुन के भेजू। हाँ, आप कथी लिए? दाल तो भगल है। गदैया गदैया सारा सामान हम ढोकर पार फिर देबै। हाँ, अरे जा, अरे ई लिया ना पानि पियला बोतल अहाँके भऽ जायत। ये ओ कोना खाय वाला सामान लिए ना, पानी तऽ कलो में से चला कऽ पी लेबै। अरे बाप रे बाप, लऽ कऽ चलू, लऽ कऽ चलू। हे ये पूरा खींचा उठा लिया है। हाँ। बुझ जेतै नहीं, बुझ जेतै नहीं वो। कहबै जे खतम भऽ गेलै। अरे दाल के डब्बा लऽ लिया है, दाल के डब्बा। पाहुन कहलिए चाउर के डब्बा उठा लिया है। ओ हमरा बेरा बेरी पहिले धो न धोया बे दियौ न। जल्दी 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 जल्दी। यौ साला साहेब, लाओ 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 तोरी बहिन, एक महीना तऽ कम से कम बचि गेल। दिमाग खराब कर छी हमरा पाहुन अहाँ। जल्दी चलू, गाड़ियो छूट जेतै। कहली हाँ। कि अपना माय के बहिन के फोन कऽ देलियै हन? फोन तऽ- स्टेशन पर कहलियै छल रहै ले। बाप रे, फोन तऽ कन छलियै कन? कऽ देलियै छल? हाँ। लाउ तऽ एक बार और मोबाइल कर फोन कऽ दै छियै। मोबाइल? हाँ, लाउ ना, फोन कऽ देबै कि स्टेशन पर पहुँचले कि नहि पहुँचले। मोबाइल तऽ हम घरे चौकिए पर छोड़ के चलि एलियै। मोबाइल चौकिए पर छोड़ दे घरे पर? हाँ। बाप रे बाप, देखी देखे तऽ कथी से फोन करबै? आँय, अहाँ जते धरफड़ेलियै चलू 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 कि मोबाइल हम धलियै, कहलियै कि आप धरबै बैग में कि बस हुआं पर भूल के भागि गेलियै। देखी, चल चल आब घुरि के, जतरा तो खराब करै छकन हट घड़ी। आँय, आब घुरि के फेर वापस जाइए। चल, मोबाइल लऽ के आबै छी। चलू ना तऽ। अरे पाहुन, मुँह की तकै छी? जल्दी भागू ना, पहुँचा के आही। यौ साला साहेब, लाओ लाओ लाओ। धाइ धाइ टपाउ, धाइ धाइ टपाउ। हाँ हाँ हाँ, ले गई बहिन गई, ले जल्दी से रखा रखा। तोरी बहिनी, अब तऽ माले माल भऽ जेबै, एक महीना कोनो चीजके चिन्ता नहि करबै। टीवी टीवी टीवी, ला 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 ला। फिल्म देखेला, फिल्म देखेला। धोया धो धोया धोया। छी, मोबाइल तू छोड़ि देली घरे पर, एते देर में कतऽ से कतऽ चलि गेल की? आई आई, हमरा नहीं होतै, भारी है। टीवी धरू ना जल्दी। भारी है घर। टीवी कतऽ से लऽ जाइ है? ये हैं, आउ तऽ। जल्दी आ, जल्दी आ। तोरी बहिन। है, ई मसाला कतऽ से लऽ जाइ छै? है, ओनी कहाँ, ओनी कहाँ है? मसाला कतऽ से लऽ छै ई मिरचाई? कोन मसाला? ई धनिया मिरचाई सब। जा, ई मसाला अब एनी पता- आतबे, एनी आता। तोरी बहिन, अरे तोरी बहिन, ई देखा, ई देखा, हाँ? देखही गई। मंगला बउआ। एतऽ के सब सामान पार भऽ गेलै, आलू प्याज तेल दालि सब पार भऽ गेलै। अरे एता पर। आँय? अहाँ अब गदैया गदैया। बाप रे बाप, ई देखे, ई देखी चोरनिया के है। चार के अहाँ पर हम घर छोड़ के गेली कि अहाँके चोरी करे ला छोड़ देली? हैं? पूरा खानदान लागल छी मसाला पर, सामान सब पर टपा रहल छी। इधर इधर। बाप रे बाप, ई देखा करी गेल, हम घर के छोड़ देल, सब मसाला सब गिरा देलकै, अथी कऽ देलकै आ तब जाके देखी त बाप रे बाप, देखही देखही देखही, बाटे बाटे चाउर चूड़ा पापड़ ऐसा देखी। कहाँ से याद कर गई? मैं आ गई पीछे में बंदा चोरवा फूट चोरवा गई। के खानदान त पूरा चीज चोरा के ले गदैया, ए धोछिया पर घर छोड़ के चल गेली। हां। ले मान, देख लियौ, ई तऽ स्पॉटे पर जाके पकड़ि लेलकै आय। हाँ यौ सरकार। आब तऽ बेइज्जती कऽ देतै आब तऽ अपना सबके। अहाँके तऽ बादमे होतै, हम तऽ एते तक लम्हान भेलियै, हमरा यार बेइज्जती होतै का? ई मौलिया सबटा सुनबैया। की कहै छी, की कहै छी? आ जा, अरे कथी छी यहाँ? यहाँ चोरनिया। चोरनिया? छो छो। केहन चोरनी भऽ गेलै? हाँ? अरे तो कोनो हम आके चोरली से? आ सिया एकर बहिन, एकर बहिनोई सब है। गेले पूरा घरे सुडा को कधो देल कमरा। एकर सन चोरनिया छिया, अहाँ पर तो लोग घर छोड़ के नहीं जाए। हाँ? अरे एक घंटा मां के शरम विचार नहीं है। अकेले हम ही बात सुनबै आय। बाप, तऽ के सब कहाँ गेल सब हे? अरे तोरी बहिनी, ई देखा, ई देखा, ला एगो डंटा, एगो डंटा लागे, डंटा लगे है। ये गई, इधर आ गई। निकल, निकल चौकी तार में से, अभी हम देखो, निकल ला लगे। ये चोरनी पकड़ के लगा। ए चोरा पट्टी वाली, खाना बना देलियै? घर में से खाना बना घर छोड़ के भागल छला, सबका सामान टपा घर में से देलकै। क्या चोरा के भागली? आँ? सबका सामान देखा, घर में से चोरा के पूरा लऽ एलै उठा के। तोरा एना को के कहलिया छल कि घर के तू देखभाल करी ह। सब बात नहीं सर, तू खाली बड़ नीक छै। अब हमरा पर डांटे छी? उ तऽ हमरा बहाना कऽ के बाहर निकालि देलकै। बुझा बुझा, हम कहलिया कि आइये। नीक है कल सत खेलरी कते अहाँ कहबै यार, हमर ससुर कहाँ बहाना कऽ के निकाल देले घर में से कि हमरा हाथ में चोरी करे में हमरा पटता। आइ ले मां, आइ यहाँ के कथि लाश सब होय के घर कहाँ दुआर कहाँ, हम हमरा घर में चोरी करे। गछरी, तोरा कथि दिमाग ने काज करी हो? हां, यौ कहाँ साला। कतऽ से रसे एता लंगार घसेला। आ गई दया, टीवी लेके जे केना भागले हमरा, टीवी लेके, टीवी लेके केना कहाँ कहलथिन त बाबूजी? हाय हाय हे। हे हे जमान। सबके चटा कर देलकै रे मनसा, भाग ना तो ये सब। मगी, सब तोरे कारण होय हो। हमरा कारण? ऐसे बढ़िया माफी मांग ले। माफी मांगू। कई सब सामान अहाँ लऽ मांगू, अहाँ मांगू। कई सब सामान लऽ जेतै अपन। ये चोरा पट्टी वाली, हमरा अहाँ खेल खेलाइ छियै? हमरा बहाना कऽ के भैंसी बियाल छै का? भैंसी बियाल छै। ओ ई त है का चोरवा चोरनिया खानदान के त बाप रे बहाना ने बाप। माथा खेल नहीं खेलता हैं, सबटा सामान पार कऽ देलकै। चल सामान ल, चल चल, एकरा सबटा छोड़बै ने है। माइला पंचायत बैठे बैठे छै, पूरा सामान के सबके कहै। सामान हम त नहीं, सब चीज हमर चोरी हो जेती है। सामान है, सामान उठा, हे सामान। गलती भऽ गेलै माइला हे। पंचायत बैठे बैठे छोड़बै ने एकरा पूरा खानदान। ई बात पंचायत तक नहीं जा देबै, नहीं जा देबै, बेसी भऽ जेतै ना। किया ने कली, किया ने कली? सामान से बेइज्जती भऽ जेतै बौआ, जे कल भेलै मुँह से देखे भेलै। वाला लायक नहि हाँ रहत। हाँ। ई बात पहिले किया ने सोचलिए चोरी करे से पहिले? जे सामान लेली से लऽ के केते चल। यहाँ पर भरोसा केने छलै, विश्वास केने छलै, घर के चाबी यहाँ के देन छलै। पंचायती बैठाबै त बैठाबै। तब जाके जे यहाँ सब हमरा पर चोरी केली। हे, अना चल, नहि ए, ल, चल। कथी देखो, हिनका लाज शरम तन कोई भेलै? दोसरा के घर में से सामान उठा के अपना घरे अरे करे के बुझलियै, गलती भऽ बुझलियै। गेलै, माफी मांगै छी अपने कान एहन पकड़ि गलती कऽ। हेतै नहि हेतै। बाप रे बाप, जुलुम कऽ देली अहाँ सब। जे भेलै से चल, भेलै, चल, बिसरि जाइ बात के। चल। लऽ जो। पंचायती तक बात नहीं जा देबै। बुझियौ कहाँ आयल छलियै, कहाँ की भऽ गेलै, कहाँ ई आँय। सब मौगी के कारण भेलै। या या तोरे बहिन। भैया भैया, अपने दिमाग। तो हम ई कहाँ अहूँ तऽ चोरी केली, ई पाहुन तऽ केलकै, दाइयो तऽ केलकै, हमरे मारै छियै। तऽ तू दिमाग देली तब ने गे। आइ तोरे बात पर ना हम चोरी करे ला। सब तऽ अहींके खातिर। अहाँ हम आँख उठा के दीदी तऽ हमके चोरी किया करते? अपन गलती नहीं देखे, अपन गलती नहीं देखे, हमरा गलती ठहराबै है। अपना पहले देखो कि अहाँ केहन छी। ठीक छै, हमरे गलती चलो ना तऽ आइ से सुन ले। कथी? आइ तारीख के बाद हम घर में नहीं रहबो बैसल। आइ तारीख के बाद हम काम काज करबो। पक्का? आइ के बाद, हाँ। ठीक छै, ठीक छै। तब तू रुपैया कमा खटा के तोरा देबो। लेकिन हाँ ताकि पतपालन तू करिया। तऽ वएह सोचती तऽ एहन बात होइता, एहन गलती होइता? लेकिन अहूँ सब केहन छी आँय, बेरे बेरे कुछो घटे मुँह उठाबे के चलि आबै छी। अखनो कुछ बाकी है कि जायब हाथ से निकलब? बजा खसवा भौजी कमाइ ने खटाइ छै, देखै छियै ने करै छै। सामान चोरा के लेलियै से आधा ओहिमे छै, दऽ दिअ ना। लोक गेलै देखे हमरा। निकलू ओतऽ से, निकलो, निकल दे, जा निकलो। चाहियो पान नहि भेलै का आँय? लोग घर का देब, निकलू ओतऽ से, जाओ। बुझियौ। दुनू के दुनू जाओ। आँय? आ कहियो जेली तऽ कहि दै छै हमरा से पूरा कोई नहि होत। केहन सासुर भऽ गेलै का। आओर दिन तऽ मानदान कहै छलका, आइ भूखले हमरा जे ठेल के बेला देलक भूखले। चलो ना, 56 व्यंजन बना के दै छी खाइ। गेल लगे, हम जाइ छियै कतौ से व्यवस्था करै छियै राशन के। जो मन से जो जो। जाइ छी। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? देख लेलियै आँय, गलत कामके गलत परिणाम आँय मिल गेलै ने। आइ चोरीके काज केलकै, आइ देखलियै कते बड़का बेइज्जती भऽ गेलै। आइ सब हमर गलती छलै आँय। आइयो सही बात नहि कहै हइ हमर कनियाँ। बियाह शादी केलियै, परिवारके घरमे रखलियै तऽ ओकरा जोड़ि चितके देबै, तकर बादे ने किछु करतै आँय। आ जोड़ि चितके देबे नहि करबै, कमा खटा कऽ देबे नहि करबै, तऽ ओ बेचारी कतऽसँ कऽ धऽ कऽ खिएतै हमरा आँय? आइ देखियौ, दोसरके घरमे डाका डालि देलकै। आब सोचियौ, काल्हि तेसरो घरमे डाका डालि सकै छलै, परसू चौथो घरमे डाका डालि सकै छलै आँय। उएहसँ तऽ बमन्नर चोर बनि जेतै कि नहि हमर कनियाँ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर पर परिवार करै छी तऽ ओकरा कमा खटाके जोड़ि चितके दियौ, तकर बादे अहाँके परिवार अहाँ लग रहत। आ नहि जोड़ि चितके देबै तऽ एनाहिते काज करत जेनाकि हमर कनियाँ करै छल।